अगर अहाँ प्रयागराज महाकुंभ में आसानी से बिना कोनो भीड़ भाड़ के, बिना कोनो धक्का मुक्की के त्रिवेणी संगम में डुबकी लगाबऽ चाहे छी, स्नान करऽ चाहे छी, तऽ ई वीडियो अहीं के लेल। जी हाँ, जँ अहाँ सब परिवार कुंभ जाय चाहे छी आ धक्का मुक्की भीड़ भाड़ से सेहो बचऽ चाहे छी, जेनाकि अहाँ सब जानते छी कि भगदड़ भेलै आ भगदड़ में की हादसा भेलै। के बाद जे हम कुंभ से एलियै तऽ बहुत रास व्यक्ति हमरा से प्रश्न पूछिए कि कोन एहन उपाय है जे आसानी से जायल जा सके, भीड़ से बचल जा सके। इएह के सोचित वीडियो बनाबऽ जा रहल छी। वीडियो के संग बनल रहू, वीडियो में पूरा जानकारी देब आ जँ वीडियो नीक लागत तऽ अपना इष्ट मित्र के सेहो शेयर कऽ देबै। तऽ चलू अगाड़ी बढ़ै छी। तब अहाँके बता दी, प्रयागराज में तीन तरफ से घाट, प्रमुख घाट जकरा नोज पॉइंट कहै छै। नोज पॉइंट यानी जेना नाक जकाँ बनल छै, एन्हर से गंगा एन्हर से जमुना आबि रहल छै, ओहिठाम नाक जकाँ बनै छै। मेन घाट वही है, ओहिठाम भगदड़ भेलै। अधिकांश लोग के चोट रहैया कि हम एहिठाम स्नान करी। घाट अकबर किला के नजदीक के आ इएह मेन घाटे, 12 महीना इएह घाट रहैया। अखन ओना 44 टा घाट बनि गेल अलग अलग जगह पर आ सब पर संगम में लिखल मिलत, मुदा ई सब दिना घाट इएह है। एहि दुआरे जकरा जानकारी है तऽ घाट पर चोट रहैया। तऽ एहि घाट के बगले में अकबर के किला है, ओहि के अंदर में अच्छे बटे ओहिठाम 1.5 किलोमीटर के दूरी पर लेटे हुए हनुमान जी के मंदिर है जे कि प्रसिद्ध है। तऽ मेन घाट ई भऽ गेल, एहिठाम सबके चोट रहैया। एहिठाम पहुंचऽ के लेल प्रयागराज जंक्शन से लगभग 8 किलोमीटर के दूरी है। ओहिसँ नजदीक रामबाग स्टेशन है, ओहिठाम से लगभग 4.5 किलोमीटर के दूरी पर ई है। हाँ, जे दिन शाही स्नान रहैया, भीड़ भाड़ रहैया तऽ टेम्पू रिक्शा नहि चलैया, तऽ ओहिठाम से अहाँके पैदल आबऽ पड़त। तऽ ई भऽ गेल मेन घाट के बात। चलू आप दोसर घाट के बात करै छी। एन्हर से गंगा एलै, एन्हर से जमुना एलै, ओहिके ओहि पार जे घाट है ओहि झूसी। झूसी घाट पर आबऽ के लेल अहाँ झूसी स्टेशन पर उतरि जाउ। ओहिठाम से लगभग 3.5 किलोमीटर चलऽ पड़त आ आसानी से अहाँ झूसी घाट पर चलि आयब। ओहो ठाम संगम के मान्यता छै, कियाक तऽ ओ संगम के सामने है, तऽ ओहो ठाम स्नान होइया। ओहो ठाम बहुत रास घाट है। और बता दी कि झूसिए साइड में जतेक नागा के साधु के अखाड़ा है, सबके पराब जे है से झूसिए साइड में है। स्नान करऽ के लेल नागा सब भले ही एहि तरफ अबैया पुला पार कऽ कऽ, लेकिन सबके पराब ओहि ठाम है। अहाँ कहबै कि हम झूसी साइड आयब आ एहि तरफ फेनो चलि एबै पीपा पुल से, तऽ भीड़ भाड़ के दिन पीपा पुल बंद कऽ दे, एहि तरफ नहि आबऽ देत। तऽ ओहो घाट पर अहाँ आसानी से स्नान कऽ सकै छी। ओहि झूसी साइड के घाट पर स्नान करऽ के लेल बेसी भीड़ भाड़ तऽ हैत, लेकिन बेसी भीड़ भाड़ नहि हैत, आसानी से कऽ सकै छी। साधु संत सब ओहि साइड रहैया, लेकिन साधु संत सब स्नान करे के लेल ओहि पार चलि अबैया। और ओहिठाम उपाय है कि जगह कनी भीड़ो लागे तऽ आसानी से अहाँ त्रिवेणी संगम के मेन पॉइंट पर जाय के लेल साइड में त्रिशूल गेट है, त्रिशूल गेट के नजदीक में नाव वाला सब रहे छै। नाव वाला के अहाँ पाइ दियौ, ओना नाव से त्रिवेणी के मेन पॉइंट पर लऽ जाकऽ स्नान करा देत आ अहू साइड से अहाँ आसानी से स्नान कऽ सकै छी। हाँ, एहि तरफ में अच्छे बट आ परे हुए हनुमान जी के मंदिर नहीं है। ओना भीड़ भाड़ के दिन अच्छे बट आ परे हुए हनुमान जी के मंदिर से बंद कऽ देल जाइया। आब चलू तेसर तरफ चलै छी। आब तेसर तरफ जेनाकि एन्हर से गंगा एलै, एन्हर जमुना भेलै, तऽ एहि तरफ एहि कोना में तऽ भऽ गेलै प्रयागराज के संगम मेन घाट, ओहि तरफ भऽ गेलै झूसी घाट, ऐसे एहि तरफ में पड़ि गेलै अरेल घाट। अरेलो घाट में घाट बनल है, ओहो ठाम संगम लिखल है, लेकिन ओहिठाम अगर अहाँ जाइ छी अरेल घाट पर तऽ बिल्कुल कम भीड़ भाड़ हैत, एकदम आसानी से चलि जायब। आ अरेल घाट के जाय के लेल अहाँ नैनी रेलवे स्टेशन पर उतरब तऽ ओहिठाम से अहाँके नजदीक हैत। ओना नैनी स्टेशन से टेम्पू रिक्शा पकड़ि कऽ अहाँ जा सकै छी अरेल घाट, आ भीड़ भाड़ में भऽ सकैया तऽ टेम्पू रिक्शा के बंद कऽ देत, तऽ पैदल जाय पड़त। अरेल घाट पर गेला के बाद ओना तऽ पैदलो अहाँ जा सकै छी, स्नान कऽ सकै छी, लेकिन अगर मेन पॉइंट पर जाइके तऽ ओहिठाम से नाव मिल रहल है, तऽ नाव पकड़ि कऽ अहाँ जाउ आ त्रिवेणी संगम पर जाकऽ स्नान कऽ सकै छी। तऽ ई सबसे आसान है, मेला से अहाँ बचि जायब, बाहरे बाहरे स्नान कऽ कऽ वापस आबि सकै छी। आ ओहो से सबसे सुगम है जे मेला में बिल्कुल अहाँ जेबे नहि करब, ओ है बोट क्लब। अहाँ बोट क्लब पूछि लियौ कोन ठाम है, प्रयागराज में बोट क्लब है, बोट क्लब में पहुंच जाउ सीधे, अहाँके जे सवारी साधन से आसानी से जा सकै छी। आ बोट क्लब में कनि बेसी दूरी है तऽ ओहिठाम पाइ लेत जहाज वाला या बोट वाला, और सीधे अहाँके संगम में लऽ जाकऽ स्नान करा देत, फेर वापस लाबि कऽ ओहिठाम बोट क्लब में पहुंचा देत। तऽ अहाँ मेला में जेबे नहि करब, भीड़ भाड़ से बचि जायब। तऽ ई सब प्रकार के उपाय अपने सबके बता देली। आशा है कि अपने सबके वीडियो नीक लागल है, तऽ नीक लागल है तऽ अपना इष्ट मित्र तक शेयर कऽ कऽ सेहो भेज देबै। जय मिथिला, जय मैथिली।